महाराज और जस्ट सुतले रहे। ओ गुरु महाराज, गुरु महाराज हम छी पोठिया। कतबे जब भगवान से भेंट होइला रहिया हमर, तू बीचे में आके टोक देत रही छ। यो गुरु महाराज अहाँ जे अकेले भगवान से भेंट करे लागी भील जाय छियै, हमरा कहिया भेंट करेबे? आय करनी पर हम भेंट करब। बार बार आके जे टोकित रहे छै हमरा, ई बात है नि से हमरा कह। तोरा पहले हमर सेवा कर, कुट्टी सब साफ सुथरा राख, पेड़ पौधा सब लगो, तब न तोरा असली मंत्र देबो जे भगवान से मुलाकात होतो तोहर, जे कभी से भगवान तोहर बात मानतो। आयो गुरु महाराज हम अहाँ के 6 महीना से सेवा करै छियै। अहाँ जे कहै छली ती तोरा मंत्र सिखा देबो सिखा देबो, दसै आब दही, आब तो दसैयो आ गेलै, कहाँ हमरा सिखबी छी? आय यो सिखा दू न गुरु महाराज। चटा तोरा हम सिखले छियौ कि न? बहुत सबके केना भगबी छै से तो तोरा सिखाइए देले छियौ। यज्ञ करी छी, कोन कोन सामान चाहिए सब बुद्धि तो तोरा हेबे करो, आब कथी सिखबे तू? यो गुरु महाराज अहाँ तो छोट मोट भूत के मंत्र सिखा देने छी, ओकरा तो हम पकड़ लै छी नहीं। आ कहियो जे मनुष्य देवा से हमरा जे भेंट भ गेल उनटे उ तो हमरा चाप दे, उ मंत्र सिखा दू न। सबर कर तब तोरा सिखबो। आ मनुष्य देवा तोरा एहने जान देतो, हम तो तोरा जरे रहै छी ने रे। कभियो कभियो जरे मात्रे रहै छी आ कभियो काल नहीं रहै छी ने। तोरा कोन मनुष्य देवा चतुर, तू तो अपने मनुष्य देवा छे। यो गुरु महाराज यो अहाँ अभी नहीं बुझै छियै। यो अभी दसै के टाइम में कत के देनियाई सबके बड़ा चलती है। यो एक कोई के छलिए भूत लागल की, हम गेल छलिए झाड़ के लागी, उ तो हमरा देरबे नहीं करै छलिए। हम लास्ट में सोच लेने छलिए कि आब हमरा गुरुए महाराज के बोलबा पड़ते, लेकिन तैयो हम एगो दूगो मंत्र मार लिया, लेकिन वो हमरा जोरे शांत भ गेलिए। शांत ओकरा हम कह देलिए भूत के। कहै छी जे हमरा कतौ सिखैबे न करियो गुरु महाराज, बगैर सिखैले में तो भूत के पकड़ ले लिए रे। नहीं नहीं अहाँ तो भूत वाला मंत्र सिखा देने छी। अच्छा तोरा आब एहि बेर के जे होइ छै ने, ई बीते छै पूर्णिमा आ रहल है, पूर्णिमा के रात में हमरा जोरे चलिए कब्रिस्तान में, शमशान में होते, तब तोरा प्रेत राज से भेंट करा देबौ, सिद्धि प्राप्त करवा देबौ। आयो गुरु महाराज अपना दुनू कोई जे शमशान घाट में जेबै ओहिमे तो बहुते भूत रहे, अपने दुनू कोई के जे उल्टे चाप दे तब कैला रही छे उल्टा सीधा बात सोचित। हम न रहब तोरा जोरे, कोनो भूत तोरा केना चाप जतौ कि हमहू देवी देवता सबके लेके जबी शमशान में। डर के कोई बात नहीं, पूर्णिमा दिन रहिए रेडी। होते गुरु महाराज हम जाए। अच्छा ले ले कनी सेवा कर। होते लाओ ना तो हम जाए दै छी। सीताराम प्रभु, सीताराम सीताराम। बैंको वाला और बड़का नाटक करे है। अपना बेर में किस्ता लेके रहे तो एक दिन नहीं किस्ता छोड़े है। आय ला कि ला, अभी हमार बचत वाला पैसा है, हम 1 महीना से आ जाए छे, काल्हि देबै परसू देबै 4 दिन अभी तक नहीं दै है। बाप रो बाप, बाप रे। काकी हाँ बुआ कथी भेलौ? कतऽ गेल छलियै? रे बुआ बैंक गेल छलियै, काम छलै। कथी भेलौ तोरा कह ना। कि काकी कहलियै वा कि भौजी आजकल अयबो नहीं करी हमार घरे, तू मना छी कह देने। बुआ केहन बात बजै छै? हम अपना पुतोह के कतौ जाय ला नहि रोकै छियै। मान ले अभी हम जिंदा छियै तब न उ घूमतै फिरतै, सब चीज रंग हवा पीतै, आ मरि जेबै तऽ एकरा के सिखौतै? ताहि दुआरे हम कहैत रहै छियै सब एजा जा ना घूम फिर, सबके बोली विचार सुनतै, ओहो सीखतै। हमर पुतोह बड़ सुन्दर यऽ ताहि दुआरे। आगे काकी तू अपना पुतोह के एते बड़ाई करै छही तऽ तोहर पुतोह मानी हो कि नहि? टाइम पर खाना दै हो खाइ ला? गे बौआ हमर पुतोह कते सुन्दर है ने से बाते छोड़ दे। हम भगवान के गोर लगै छियै, हम कोनो पुण्य केने छलियै से हमरा एते सुन्दर पुतोह मिललै। गै लक्ष्मीनिया हो गई। हे कतौ जेबो नहि देखै छी, गेलियै ग बाजार कहलियै जाइ छी कनिया कनी बैंक, चरसिन माथा बान्हि देलको, लिपस्टिक और लगा देलको, नहि कहैत रहै छियै तबो कह दे। गे बौआ एकरे वाला साड़ी छियै पहिरने, कथी कहै छै तू नहि माने? गे बड़ माने हमर पुतोह। ई अभी नया होतै से तो मानी दानी हो, आ कनका पुरान होय देखो तो अपना पुतोह के गुदान तो हाइए लाने। गै छोरी गै, गै केहन बात बजै छी? गै बोली में लस्सी नहि हब आँय? कुमार बार भ क केहन बात और सिखबे इएह सोचै छी बौआ केकर घर फुटतै केकर घर भरकतै बियाह शादी नहि हो इएह चालि पर तोरा तऽ ससुरामे ने बास हेतौ हमर पुतहु कते सुन्दर यऽ आ तेकरा कहै हे का से गुदान तो नहि पुरान हेतौ तऽ जोगे जोइ जसा गे काकी तोरा नीक बात कहै छौ नि त तीख लगैया आ कहिया ये लक उहे पुतहु मारथौ नि त भक भक लोट चुतौ गे छोड़ गे गे छोड़ मुँह में तमीज नहि होतौ छोड़ गे हमर पुतहु बारे में एकला बात नहि बाजि सकै छै धोछियाही के बेटी बेट खाउकी के बेटी केहन बात बजे गेलै जसा के यार में सरका देबो सौतीन के बेटी तेना मतार के ने गुदान है तेना मने दोसरो के ने गुदान बाप रे बा जुग में भोर करे है ई धोछियाही के बेटी जो यहाँ से नीक बात कहै छौ त कबकबा के लगी हौ जहिया समय आतो नि तब तोरा बता देबौ हां हां गे छोरी जो बता दिहे भगवान हमरा ओहन दिन ने कहियो देखावतै भगवान दऽ देने लक्ष्मीनिया पुतौ धोछिनिया नहीं त हमरा जाने टपिया गई सौती हां जो ने ने टप कनी टप ले त हम तोरा ये तू गुमान करे छ पुतौ बने एक दिन उहे गुमान टूटतो तोहर हम अपन पुतौ के नहीं जाय देबै छोरी अछि बाप रे बाप प्यास लिया कनिया कनिया एक लोटा पानी लेने आबो त जा त कनी जा है कनिया कैला न गुम्हर क तकै छ तोरे त कलिया पानी आन आ एना केस खोल क कैला बैठल छी बेटी कथी भेल कहू न कथी हम तोर नौकरानी छियौ हम पानी लाबि क देबौ नहीं देबौ गे माय केहन बात बजै छै पुतौआ है है के कान भरि देलका कैला न बजै छ साउ छियै कौन साउस आ कौन पुतौ चल पिया बच्चो चल रे दादा डार तोड़ देला गे बहन कहाँ से जानो हमर पुतौ के भूत ले गेल भरला त सने छोड़ के चलि गेली बैंक है गोर लगै छी रुकू ना रुकू ना हमर पुतौ नहीं छ बाप रे बाप खता जाओ हमर पुतौ के हाथी भ गेल गे हम ल जाइ छी वाह वाह केना चला रे तोरा से होतू कि ना गुरु महाराज रुकू न देखै छियै जल्दी कर के माय के माय के तो माथा दुखाय है केना जाय फूट जते मोर माथा के माय के रे चला रे न संभरे छु तोरा से तो छोड़ दे न एके बेर में अभी हम ठीक कर देबे एकरा यो गुरु महाराज यो अहाँ बद बजी छी कि हम कहबे करी छी हम एकरा सम्हारि लेबै त ओते नै बाजू न चुपू ना देखियो न केना ने हम एकरा ठीक कर दै छियै अच्छा तू सम्हारि जे लेबही हमरा ई बात कह कौन देवी एकरा पकड़ ले यो गुरु महाराज यो एकरा देवी नहीं पकड़ने देवाई पकड़ने बुझलियै देवा हां मनुष्य देवाई रे नहीं अब कौन देवा है यो एकरा प्यार के अथी है प्यार के चक्कर में माथा दुखाय है ओ अथी हो छोरा सीख गेले भक्त आ गया कोनो छोरा तोरा से त प्रेम करै छै तू काका कहाँ कोनो छोरा मर्दवा से बात करै छी हम आ गया केला झूठ बजै छी गे आ गया तोरा कोन भूत पकड़ने हो ये तोरा तो प्यार के चक्कर में ना हो छौरा हो पकड़ने छौरा झूठ बदलो तो विद्या हम कई बाबा के सही सही बात उड़ता उड़ता कथी कथी छौरा मर्दवा के टेंशन रहै छौ माथा में त देह हाथ दुखाइ छौ आ चलि अबै छै मनुष्य देवा पकड़ लेबो तै बहाना से यहाँ चल यहाँ से निकल दादा बाबा केना ई चला चलो जूता पोसा के आय टाइम वेस्ट कर देलकी चला लेकिन बाबा चला ना हमरा घरे हमरा पुतहु के कथी ने भ गेलै करे कला ना करे छु खाय पियला देलिए कि ना हो बाबा आओ खाय पियला कुछो के कमी नहीं खेने हुआ ये चले मांस बनल खांसी के चला ना हमर पुतहु के भूत ले गेल बाबा। भूत जे लागल हो त कना अस्थिर से आ ना त एना बाऊ बाऊ चिचिया के कैला अबै छै हमरा बुझाइ छलै कि तोरे भूत लागि गेलो गे रे बारे केनो काका हमर पुतौ के ठीक कर देना गोर लगे छै चल ना रे हमर पुतौ के केले अंगना में बाऊ चल ना बाबा उठा ना कैला हिला झुले छ रे चल हां बाबा रे कोन सीजन चल रहल फेरा फारी सबके भूत धरे छै रे उहे देखो ना हो अच्छा सुन हमर बात सुन हां कह जो एकरा लेके जो एकरा घरे जो देखी कथि भेल यार ठीक केले जो हो ते ना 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 ई नहीं जाते बाबा तू चल ना ई लब सिका हमर पुतौ के कुछ भ देते लब सिक्का है केन केन मोट भूत के छोट काका के बोतल में पैक करके फेंक दे ए चला चला डरा से छोड़ तू ना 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 तू चल ना बाबा छोड़ बाबा के देमरे से फ्री दब ये तोरा हम बाबा चलो ना बाबा हम अपने जाय छी अच्छा तू जो चलू चलू आ नहीं हेते बाबा ठीक तो जो ना ठीक कह देबे हम के चल ठीक कह देबे अच्छा गाड़िया के सब ठीक लगे छी आशीर्वाद जो कांदनी ना ठीक होय छै बम बम धामी के चलाय आ बम बम के नामे काफी सुनते भूत भाग जते जान तू कह दे बोलो भूत एना थाकलै छै कैला से कहतै तू रसे रसे चले छ रसे रसे हम जाय छी ने देखिए कोन भूत है ए ये भूत बाबा ए बाबा नाम की भेलै ओय रे रे धामी एक फुट के त छै ना तू अपन भलाई चाहे छै त ओइ से चुपचाप निकल जो ऐ ओते तेवर देखैया दोसर धामी ल हम बम बम के चेला छियै ओकरे से सीखने छी के तोरा सन सन भूत के नहीं हम जे बीए में ध के घूमित रहै छी कैला तू थार छे जो तुलसी के पता लग के आ ना एकरा हम देख लेबै कैला टेंशन लै छै केन केन ए हंस जते हंस के हंस अभी हंसबे ए हम हंसे आब दे तुलसी पता लग के तब तोरा हम देखबी छियो ए जल्दी ला के आउ ना ए कते टाइम लगबी है तू एकरा कैला पकड़ लिए ला बाबा ला तू एकरा कैला पकड़ लिया तोर नाम कथी हौ नहीं खाबो काहे खा लेबी केन केन भूत से त हम नाम मुर्गा अथी क लेली पूछ लेली आ तू कोन भूत छे गे एगो बाती कह द तू रहै छी कत रहै छी कत घर के पछाड़ी में रहै छौ मुनगा गाछी पर मुनगा गाछी पर रहै छियै कथी खा लेबी तू ए तू मुनगा गाछी पर या तुनगा गाछी पर तू एकरा पकड़ली कैला से पहिने क आ कथी लेबी हम पाठी लेबो पाठी करिया पाठी लेबो एक बार ना ए तोरा पाठी देयो कथी तू एकर घर के गोसाई छी तो आ पाठी the they तो आय तो आ तो जाही पर तो छोड़ के देखै छी केना नहीं चल जाय छी नहीं देबो नहीं देबी तो एकरा छोड़ के हम नहीं जबो ए शरीर में हम रहबो न तो पाठी दे ए अइया बात कर ओनी बात नहीं कर अइया अइया नहीं देबो पाठी नहीं देबो छोड़ के देखै छी केना नहीं छोड़ के जाय